करे उजागर, देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनो यही ना सुनो अपन रेडियो अपन साथ, सुनो यही ना सुनो अपन रेडियो अपन साथ। नमस्कार, जानकी एफ एम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। समाचार एक का मुख्य समाचार। धर्म रक्षा के देश में राजा के आवश्यकता वाले विश्व हिंदू महासंघ नेपालक मार्गदर्शक भरत किशोर सिंह के कहल रेल में शंकास्पद झोरा भेटला बाद घंटों तनाव। 1% के प्रावधान के संग लोकतांत्रिक गठबंधन नहीं मानत। असार में चुनाव नहीं भेल आंदोलन में जाए एकीकृत नेता माओवादी के महासचिव बोक्सी के कहब आ महताई में एको गो से नहीं बुझौला हथियार। विश्व हिंदू महासंघ नेपालक मार्गदर्शक के भरत किशोर सिंह धर्म रक्षा के राजा के आवश्यकता को बतौने छलखिन। वो जनताक भावना विरुद्ध हिंदू राष्ट्र के हटाकर सापेक्ष राष्ट्र बनौने बतौने छलखिन। विश्व हिंदू महासंघ नेपालक छठम राष्ट्रीय महासभा के प्रमुख के आसन से बयद सिंह देश के आर्थिक रूप से कंगाल बनाबऽ में एखनुका राजनीतिक दलक हाथ रहल आरोप लगैत देश के समृद्धि के लेल एखन के राजनीतिक दल सब से सत्ता छीनऽ के आवश्यकता रहल उल्लेख केने छलखिन। कार्यक्रम में दैत मछिहानी मंदिरक महंत जगन्नाथ दास शास्त्रीय राजनीतिक दल सभक कारण सनातन धर्म के मूल्य मान्यता समाप्त रहल बतैत एहि के स्थिरता के लेल गांव गांव में अभियान संचालन करऽ पड़त बतौने छलखिन। ओ गुठी संस्थान के स्थापना 2021 साल में भऽ सकलाक बादो एहि में महंत के संपूर्ण अधिकार छीनल गेलाक बादो सब दोष महंत सब ऊपर लगाबऽ के काज भऽ रहल बतौने छलखिन। मठ मंदिर के विनाश में प्रमुख हाथ गुठी संस्थान के रहल बतौने छलखिन। कार्यक्रम में वैद जानकी मंदिर के महंत रामकृष्ण दास वैष्णव राजनीतिक दल के संविधान निर्माण के अधिकार दिला बादो वो ओहि के लेल असफल भऽ रहल बतौने छलखिन। ओ राजनीतिक दल सबके संविधान सभा से लेल गेल सब सेवा सुविधा फिरता कऽ 2047 साल के संविधानक आधार में देश में निर्वाचन होकर बतौने छलखिन। नेपालक लेल एकमात्र रेल सेवा में दूटा शंकास्पद झोरा भेटला बाद रेलवे स्टेशन घंटो तनावग्रस्त बनल छल। झोरा में बम होशक हल्ला फैलला बाद रेलवे स्टेशन तनावग्रस्त बनल छल। जयनगर से जनकपुर आयल सेवा में यात्री सब रेल से बाहर भेला बाद दूटा झोरा रेल के छत पर रहल देखल गेल छल। घटनास्थल पहुंचल पुलिस झोरा देखला बाद चेक जांच केला बाद झोरा में मुसलमान समुदायक लड़का कपड़ा आ उर्दू भाषा में लिखल गेल किताब मधुबनी के एक गोटे अहमद फरक चिकित्सक बिरामी के दवाई लिखल पुर्जा भेटल छल। किछु समय एम्हर जनकपुरक विभिन्न स्थान में बम राखक के हल्ला चला लगला बाद स्थानीय सब चिंतित बनल अछि। विभिन्न जिला में भेल भ्रष्टाचारक छानबीन कर दोषी पर कार्रवाई के मांग कर 7 दिन से राजविराज में आमरण पर रहल नेपाल सद्भावना पार्टी गजेन्द्र वाली के अध्यक्ष विकास तिवारी के अवस्था गंभीर भेल अछि। अध्यक्ष तिवारी जिला प्रशासन कार्यालय सप्तरी के आगा शिव मंदिर के प्रांगण में आमरण देखायल रहल छैक। जिला विकास समिति, जनस्वास्थ्य कार्यालय, शिक्षा कार्यालय, कृषि कार्यालय, मालपोत सहायता कार्यालय में करोड़ों रुपया के भ्रष्टाचार भेल एकर छानबीन कर दोषी पर कार्रवाई करवा तिवारी मांग कर रहल छैक। तिवारी के मांग प्रति एक में सप्तरी को भाग वर्षायन कल्याणपुर राजविराज क्षेत्रक स्थान में प्रदर्शन सेहो भेल अछि। सद्भावना पार्टी के अध्यक्ष एवं पूर्व मंत्री राजेंद्र महतो के सुनसरी में कार्यक्षमता देखाओल गेल अछि। सुनसरी के बोकराहा बाजार में नेपाल झागर कुद्रो में सुधारक नामक संस्था के कार्यकर्ता झंडा देखौलक अछि। पार्टी के चुनावी अभियान के क्रम में सुनसरी पहुंचल महतो के कार्यक्षमता देखाओल गेल अछि। पर्चा पंपलेट में अपन संस्था के नाम छापि कऽ प्रचार प्रसार कऽ कऽ विशुद्ध संस्था के अध्यक्ष महतो बदनाम कऽ रहल आरोप लगबैत संस्था कार्यकर्ता विरोध केने बुझबा में आयल अछि। बिना पुछने संस्था के नाम पर्चा में समावेश कयल गेल कहैत वो सब महतो विरुद्ध नाराबाजी समेत केने छल। संस्थाक नाराबाजी के बाद ओहि क्षेत्रक अवस्था किछु देर तनावग्रस्त बनल छल। महोत्तरी मोहतरी गोईवास 1 आ 2 बर्दीवास 3 के अवस्थी जमीन व्यवस्थित करके विस्तृत शुरू केने जमीन हक पहिचान करे के काज सम्पन्न भेल अछि। वर्षों से स्थानीयवासी सब घर बार सहित भुगतान करैत आयल एलानी जमीन संबंधित व्यक्ति के नाम में दर्ता के लेल सरकार हकबक पहिचान करे स्थानीय संयंत्र तथा कांदी कार्यालय के सहयोग में मोही सबसे निवेदन संकलन कर हकबक पहिचान केने अछि। बर्दीवास आ गोरीवास कांदी सब में गठित स्थानीय राजनीतिक तथा सामाजिक संयंत्र तथा लोगों गावी सब कार्यालय से जमीन के हकबक पहिचान कर दर्ता के लिए संबंधित इकाई की सिफारिश केने छल। एकीकृत नेकपा माओवादी नेतृत्व संघीय लोकतांत्रिक गणतान्त्रिक गठबन्धन से निर्वाचन आयोग माने 1% मत प्राप्त करऽ के प्रस्ताव निर्माण के निर्णय कलक अछि। गठबंधन के आयोग बैसार से कुल सदर मत के 1% मत मिलावे वाला दल संविधान सभा में प्रवेश नहीं कर प्रस्ताव उपयुक्त नहीं निष्कर्ष निकालने अछि। गठबंधन से एहि पहिने 2064 साल में भेल चुनाव के प्रावधान अनुसार निर्वाचन कराबऽ पड़ऽ के मांग सेहो केने छल। एकीकृत नेकपा माओवादी के महासचिव पुष्पबहादुर बोक्सी पूर्व सहमति अनुसार पहिल सप्ताह भीतर संविधान सभा के निर्वाचन नहीं त अपन पार्टी आंदोलन में जाए चेतावनी देलक अछि। रिपोर्ट क्लब नेपाल आइ केने साक्षात्कार में वो अषाढ़ पहिल सप्ताह भीतर निर्वाचन के घोषणा कर तत्काल मिति घोषणा नहीं कर रहे कोनो भी कदम उठाव तैयार रहल बतौने छलखिन। साक्षात्कार में नेकपा एमाले के नेता भीम रावल दल सहित काबू बाहर के परिस्थिति आ प्राविधिक कठिनाई उत्पन्न भेल त अघन में निर्वाचन करऽ के सहमति भेल दावी केने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी एकमुखा नेकपा गैर माओवादी के नेता पर सुरक्षा के लेल चीर बाहर अपनी हथियार फिर्ता कर सेना समाजन विशेष समिति से वैशाख महीना धरि के अंतिम समय सीमा देने अछि। आइ बैसल सेना समाजन विशेष समिति के बैसार से वैशाख महीना धरि में हथियार नहीं बुझावा के गैर कानूनी रूप से हथियार रखला कारणे कानून अनुसार कार्रवाई कर सरकार के सिफारिश केने समिति सदस्य भीम रावल जानकारी देने छल। अवैध हथियार बुझावा सार्वजनिक सूचना जारी केने 35 दिन बीत चुका बाद महोत्तरी में केओ एकोटा हथियार नहि बुझौने जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी सार्वजनिक सूचना जारी कऽ अपना संग रहल अवैध हथियार पुलिस के बुझावा देने 35 दिन समय काल्हि समाप्त भेल अछि। मोटरसाइकिल उत्पादन कंपनी बजाज बाजार में अपन नया मॉडल उतारलक अछि। जनकपुर में बजाज कंपनी के अधिकृत विक्रेता जनक अशोक एक कार्यक्रम के बीच बजाजक नया प्रस्तुति डिस्कवर की सावधानी केलक अछि। एहि मॉडल में 125 सीसी लाइव चुकल बजाज डिस्कवर टी के 100 सीसी के रूप में बाजार में उतारलक अछि। 100 सीसी के एहि मॉडलक मोटरसाइकिल के पावर 125 सीसी जकाँ रहल जनक अशोक मैनेजर त्रिभुवन कुमार झा जानकारी देने अछि। 1,55,900 मूल्य रहल ई मोटरसाइकिल 100 सीसी के अन्य मोटरसाइकिल के तुलना में अधिक शक्तिशाली रहल झा के कहब छलनि। साइकिल आकर्षक रंग में उपलब्ध एहि मोटरसाइकिल में आरामदायी सुविधा के लेल 5 गियर के सुविधा देल गेल झा जानकारी देने छलखिन। सोमदिन से मतदानावली संकलन के काज में अवरोध करैत आयल नेकपा माओवादी आब जमीन कब्जा तर्फ आगू बढ़ल अछि। नेकपा माओवादी देशक कार्यकारी प्रमुख शिवराज रेग्मी के शनि सँ ई अभियान शुरू केलक अछि। नेकपा माओवादी के कार्यकर्ता आइ मंत्री परिषद के अध्यक्ष रेग्मी के बर्दिया स्थित जमीन कब्जा केलक अछि। बर्दिया स्थित चंद्रपुर वार्ड नंबर 8 के रेग्मी के 35 बीघा जमीन कब्जा करे के माओवादी घोषणा केलक अछि। माओवादी के 100 सँ अधिक कार्यकर्ता रेग्मी के जमीन में झंडा गाड़ि कऽ कब्जा के घोषणा केलक अछि। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल कहलनि जे संविधान सभा के नवनिर्वाचन कार्तिक में मात्र संभव छैक। एकीकृत नेकपा माओवादी आषाढ़ में चुनावक नीति तय करबा लेल सरकार के दबाव दऽ रहल समय में एमाले नेता नेपालक ई अभिव्यक्ति आयल छनि। रेलधुरा में आइ पत्रकार सब संग बातचीत करैत आषाढ़ के लेल समय समाप्त भऽ चुकल छैक। आयोग के आब कार्तिक में निर्वाचन करय के हिसाब सँ तैयारी करब जरूरी छैक नेपाल बतौने छलखिन। एसीसी टी20 कप क्रिकेट के उपाधि लगातार 4 बेर अफगानिस्तान अपन कब्जा में लेलक अछि। आज फाइनल खेल में नेपाल के 7 विकेट सँ पराजित करैत अफगानिस्तान उपाधि जीतय में सफल भेल अछि। जीतक लेल नेपाल द्वारा अफगानिस्तान समक्ष देल गेल 136 रनक लक्ष्य अफगानिस्तान 17.5 ओवर में केवल 3 विकेट के क्षति पर पूरा केने छल। एहि सँ पहिने टॉस जीत कऽ अफगानिस्तान फील्डिंग करय के निर्णय केने छल। कीर्तिपुर मैदान में सम्पन्न फाइनल खेल में पहिल बैटिंग करैत नेपाल निर्धारित 20 ओवर में नेपाल 6 विकेट के क्षति पर मात्र 135 रन बना सकल छल। नेपालक टॉस पर बैटिंग करैत कप्तान पारस खड़का सर्वाधिक 50 रनक योगदान देने छलखिन। नेपाल एहि सँ पहिने टी20 विश्व कप क्रिकेट चयन प्रतियोगिता के लेल चयन भऽ चुकल अछि। भन्सार प्रवाह में जारी क्रिकेट प्रतियोगिताक दोसर दिनक खेल में कर्णपति क्रिकेट टीम भरैया टीम के टॉस जीत कऽ पराजित केलक अछि। टॉस जीत कऽ पहिल बैटिंग करय के निर्णय केने भरैया टीम निर्धारित 11 ओवर में 8 विकेट के क्षति पर 64 रन बनौने छल। 67 रनक जीतक लक्ष्य लऽ कऽ बैटिंग कऽ रहल कर्णपट्टी क्रिकेट टीम बिना कोनो विकेट के क्षति पर लक्ष्य पूरा केने छल। कर्णपट्टी के तरफ सँ बैटिंग करैत राकेश 35 आ मनजीत 25 रनक योगदान देने छलखिन। बैटिंग करैत 25 रनक योगदान देबऽ के संगहि 1 विकेट सेहो देने कर्णपट्टी टीमक मनजीतक मैन ऑफ the match देल गेल आयोजक श्यामा दुर्गा क्रिकेट टीम प्रभाव जनौलक अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। धर्म रक्षा के देश में राजा की आवश्यकता रहल विश्व हिंदू महासंघ नेपालक मार्गदर्शक भारत किशोर सिंह के कहब। रेल में शंकास्पद झोला भेटला बाद घंटों तनावग्रस्त। 1% के प्रावधान संघीय लोकतांत्रिक गठबंधन नहीं मानत। असार में चुनाव नहीं का आंदोलन में शायद एकीकृत नेपाल के महासचिव बोकी के कहब आ महोत्तरी में एको गोटे नहीं घोषणा तैयार। एहि संग एक जानकी समाचार सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 जानकी समाचार संग उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।